घरवारी कोइ छियै यौ? ना तोरी के दरवाजा पर से ना चिचियाइ छौ? यौ हम भूतिया गेल छी रास्ता यौ, ओहि जे रास्ता भूतिया थाहे ने लागि रहल जे छै जा जे कोन घर छै केकर सएह ने थाह रखल। अच्छा हाँ। बाबू, ओ मेहमान यौ, हे, गोर खूब लगै नीके छी, रहू, गोर खूब लगै छी बाबू, खूब खूब कनकनाइत ला, रहू, ला, खूब कनकनाइत रहू। लो पैदले एलियै? पैदले चलि एलियै, की करियै, हमरा और आब नहि सकै छियै। केकरो दिया समादो दऽ दितियै। हाँ। ए बुआ रौ, अरे बुआ, अरे कोइ नहि छै, कनि बाबू के बैठे वाला, बाबू बैठो। हाँ। की करियै? बैठो बैठो, हम अबै छी पानि लेने। बाबू ई छत्ता ठेंगा लाउ। हाँ। अरे अहाँ बैसू। अच्छा अच्छा, हम अबै छी अंगना। ठीक है, जाओ जाओ। ए कतऽ गेली, कतऽ गेलियै? ए ए ओतऽ वाली की भेलै भैया हौ? हाँ भैया। ए मंगला, की भेलै भैया हौ? अरे तोरा सबके दूरा दरवाजा के खबर ख्याल नहि रह के रहै छौ, आँय? की भेलै? अरे दूरा पर गाय की बियेलै भेलै? हन? गाय बियेलै? तऽ? अरे मेहमान एलै, मेहमान। कोन मेहमान एलै, कोन? अरे हमरा बहू के बाऊ एलै या। अच्छा, तोर बहू के बाऊ एलै हन? हाँ, हमरा बहू के बाऊ। हमर बाऊ एलै? हाँ। कहाँ? ए दूरा पर बैठे ला देने छियै। तोर बहू के हाँ। बाऊ एलै तऽ हमरा के लगतै भैया हो? तोरा? हाँ। तोरो बाऊ हेतौ? हमरो बाऊ होतै। ये ससुर हेतै कि बाऊ? ससुर हेतै। हेतै। हाँ। और गप में लागल छियै। तू भेला बड़का दामाद, हम भेलियै ये छोटका हमरा बाऊ दामाद। लग चलू ने। हम अगने अगने बोले ने, एक अगने। लोटा पानि लऽ कऽ हाँ। बुढ़वा के पैर धुआ दै छियै आ कहबै बेटी बजबै आंगने में। जल्दी लऽ के आबा। हम अबै छियै दौड़ कऽ। बाबू की बात, की बात? ए लोथ लोथ, पैर धो लोथ। राखो राखो राखो। थाकल ठहिया लेले तऽ कनि पैर सुस्ता जेतै। अच्छा, पैर ठीक। गरमायल हेतै, पैर धो लेत। ठीक छै, ठीक अथी छै। बाबू। की? चलो थंगने बजबै छनि। के हमरा बजबै छै? हमरा दलाने में यही जे रहन नहि, दिया। नहि, ओ हमर बहू बजबै छनि। आ हिरे तोरी भला में। हाँ, कहलकै ये हमर बहू। की? मंगला। हाँ भैया। मंगला। हाँ भैया हौ। हैया एलो। बाबूजी गोर लगै खूब छी। नीके रहू, खूब नीके रहू। इएह देख, एगो बेटी रहै छै बड दुलारू, बड दुलारू। अच्छा चुप चुप, नहि कान, चुप बुआ, खूब ए नीके दीदी, रहू। नहि कानू। नहि कथी लए कानू, करै छी? नहि कानू, माथा धलत, माथा कहने धलत। दियौ ने, बहुत दिन के बाद एलै हन बाबू, तैं दुआरे करेजा फाटि हमरा रहल है। छुट्टी होइ छै, नहि चलि सकै छियै। 60 70 वर्ष भऽ गेलै, हम चलि सकै छियै? नहि चलै छियै ओते। देखियौ। हौ, तू कथी ला करै छ? ओकर बाबू एलै तऽ उ कोने, तू कथी ला करै छ? या देख देख। चुप चुप। यौ बाबू, ओकरा चुप भौजी। करू ने। देखो भौजी, चुप भऽ गेलै, कनिते है कर। अहाँ कथी ला कनै छियै? है चुप ने। जेना मुख में नरिया चिचिया हे तेना चिचिया। हमर बाबू 4 साल बाद एलखिन, बहुते बहुते दिन पर अबै छथिन, ताहि लेल हमर कोर फटल। हाँ हाँ चुप चुप, नहि कानू। चुप भऽ जाउ, नहि कानू, नहि कानू, चुप हौ, भऽ जाउ। तू कथी ला करै छ? तू कथी ला गिदड़ के तरह, कुत्ता के वाह वाह करै छ? कथी ला करै छ, कह ना। बुआरो। हाँ। उ कहने है कि ने हमर बहू। देखियौ बजै तऽ हमरो छाती फाटऽ लगैया। ए बहुत कोने लागे त छाती फटे लागे। तेल हमरो कनाया। चुपा चुपा। भीतरी से बोकस फटैया। फोकस, चुपा। कथी ला एले हन तोर ससुर से नहीं कहल कहान? नहीं पुछलियै। बाबू। की? घर में सब ठीक छी ने? सब ठीक छै बौआ, तोहर मम्मियो ठीक छै, केकरो दिक्कत नहि। हम कहलियै मरब कि जियब, एक बेर हमरा जाबे दैया ओहिठाम कनि भेंट घाँट कऽ लेब दुओ चारियो साल पर आ तब या फेर दैया के कुशल। सुनऽ ने। की? हम जे कुमार में पारी चढ़बै छलियै से बियलो? हाँ, वही ला तऽ एलियै, कहली कनि दैया खीरसो खा लेतै। अच्छा, तऽ लै ला एलियै? हाँ हाँ, बिदागरी भौजी करा के के ला- बिदागरी कराबे। हाँ। ना बिदागरी करा के भैया ला। हो। बाबू। हाँ। पारा बियलै? ए हे भगवान, केहन मेहमान भऽ गेलै। हौ। ओकरे पारा बियले कि पारी, ओइसे तो कोन मतलब? दूध दऽ रहल है ना भैंस? हाँ तऽ भैंसिया बियतै ने पारा। पारे कहिया, पारी कहबा ने तऽ मांगऽ लगतो। ये हाँ। परे कहियै? हाँ। परो के बड़ चलती है। चुप दैया लगे। पैसा आर तुरते लऽ दारू ली। छोड़ी खच्चर है, हटगरी माथा नोचत रहै है। ए मेहमान। बाबू। परे बियलै, परे वएह लेरू छै, परे। परे? हाँ, लेबै से? बाल है कि बियाल है? आहि रे बा, आब के कहतै? परा जे अखनी आइ काल्हि में बच्चे देलकै या से ओ जार बियार चलौतै पारा नहि जार बियार करै छै। बाबू की हौ बाबू? हमरा ने आयल छौ। हाँ, तोरो देख के ले लेलिए, कहलिए दैया छलै पोसने पालने, से कनि जाइ छै खीरसो खा लेतै, ताहि दुआरे दैया लेट नहि करू, फेर हमरा शाममे दुहऽ पड़तै भैंसी के। चलू अपना सब मेहमान के छोड़ि दियौ, लेल बकलेल छी। भैया हो। बाबू। हाँ। एकरा लऽ जेबह? मेहमान है यौ, छोटका मेहमान। हाँ बाबू। कनि अहाँ अपना भाई साहब के बुझा के कहियौ। भैया तू बात नहीं समझै सुनू छा। ने, नीक जकाँ रहब, गांजा तांजा नहि पियब। कहाँ कहियो पियै छियै, भरि दिन मे एके ची दू चिलम पी लै जा देख। छियै। सुनू ने भौजी। हाँ। अहाँ जाउ, भैया के बात पर रहब तऽ राइतो कऽ देब, बहुत दूर अहाँ के घर है, लिया। ठीक। बाबूजी। हाँ। अहाँ छत्ता लिअ, छत्ता लऽ के आयल छलियै? हाँ, लाठी दिअ हमरा बिना। कनी देर रुकि जैती तऽ चाहियो नहि पानि नहि आर चाह कऽ नहि लेती। पीबै। लेकिन की करबै, धर फर में जाइ- छी, जाइ घर में छी। चीनियो पियै लए खत्म भऽ पड़ै गेल छै है। हमरा हाँ, सबके ने बाबू? जाय जाय है। हाँ। तऽ चलू ने, गोसाई गोर लागि लेतै। गोसाई गोर हाँ। लागलै। एते से लागि लिअ ने, उधर कतऽ जाब अंदर तऽ में? हमहूँ जइयौ। तू कतऽ जेबहा हौ? हमहूँ लगा देबै गोर। नहि। ई तऽ दुहितो केला भैंसी हरका देतै, तेना बजै है से। तू रह। चलू बुआ, चलू चलू। चल भौजी। एतै रहियौ ने, बकरी बियाय वाला छी, अहाँ नहि रहबै तऽ के देखतै? हाँ चलू। अहाँ चलि जाइ छै तऽ बकरी लए हमही सुतबै। हाँ, सुत रहब। जाओ जाओ, चलि जाओ। जाय है। तू जेबहा? भैया के चुप करैयौ ने। तू जेबहा? जाय, हम कतऽ रहबै? कतऽ रहबा? तू बथान पर रहिहा। असगरे सुतबै? हाँ, माल महीस सब है ने, बकरी सब। भूत भड़का देत राति का। तऽ की भऽ जेतै, जा।